ए खाइ लए दिअ, लाउ जल्दी। खाय लए, खाय लए कहाँ बनेलियै? हैं? खाय लए नहि बनेलियै। खाइ लए नहि बनेलही? अगे कुला छिनी, घरमे बैसल बैसल कथी करै छी? हैं, तोहर बाप ओहिठामसँ खाना एतै? बापके बड़का होटल चलै छौ, जाहिठामसँ हमरा सबके लेल खाना एतै मनी ऑर्डर कऽ कऽ, पैकिंग कऽ कऽ। हैं, भरि दिन घरमे बैसल रहैया आ मोबाइल पर लागल रहैया आ नहि जा। ए, किया नहि खाना बनेलियै? खाना किया नहि बनेलियै? बाबू, राति कऽ लेटसँ नींद पड़लियै ने से। लेटसँ नींद पड़लौ? लेटसँ नींद पड़लौ हैं? लेटसँ नींद पड़लौ या हैं? बाप आबि कऽ खाना बना देतौ? हैं गई, लुरि लुरि नहि सिखने छै? लुरि नहि सिखने छै? हैं, लुरि नहि सिखने छै? करिते तऽ रहै छियनि भरि दिना। कथी करै छी? कथी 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 करै छै तू? कथी करै छै तू? हैं, कथी करै छै? हैं गई, तोरा तऽ हमरा बेटाके कपारमे दऽ कऽ जे छै ने, हमरा तऽ वंशके सबटा सिस्टम खराब कऽ देलक। हैं, बाप रे बाप। हे, खाना किया नहि बने? नहि छौ किछो घरमे? नहि किछो छौ? बना दै छियै। हैं? बाबू, अखन बनेबै गई? भूखसँ हमरा हालत खराब अछि। हैं, बाप रे बाप, के तोरा माथ। हे, फोन पर की हमेशा मायसँ बात करैत रहै छी? माय कहै छौ हैं कि बुढ़वा बुढ़िया के खाइ ला नहीं दी है। बुझि गेलियौ? नहि बाबू। बुझि गेलियौ, बुझि गेलियौ तोरा हम, बुझि गेलियौ तोरा हम। बाप, जहिया से आयल है घर में, हाँ, घर के चौपट कऽ के राखि देलक। एकोटा काज नीक से नहि एकरा से होइ छै। जखन आउ, हाँ, कहू तऽ, एलहुँ हँ एखन, भूखसँ हालत खराब अछि। गई, अन्तमे अपने बनेबही? अपने बनेबही आ अपने खेबै? अपने खेबै गई, अपने खेबै? अपन चालि के सुधारि ले, कहि दै छियौ। अरे तऽ ठोठी जाइत देबो कहियो, बुझली ने? चलि जेबै एहि दुनियासँ। कऽ लेबै अपन बेटाके हम दोसर बियाह। हँ, कथी भेलै बेटाके एखन गई? हैं, एखनो 100 घटक अबै छै। कनिए केना नोर केना भऽ, नोर केना भऽ? जा, की भेलै? की नोर भेलै? केना भऽ? छुटा दिया मुँहे तोड़ि। जा। हँ, भुखले रहबै? ए, भोरमे जे गेलहुँ खेत दिस, जे देखै छियै जौन सब काज करै छै कि नहि। एलहुँ हँ, खाना नहि बनेने छियै? हँ। खाना किया नहि बनेलियै? पूछुन। लेट से नींद खुलले। लेट से महाभारत रामायण देखै छलहुँ आ कि सिनेमा देखै छलहुँ? हैं? रे बुढ़वा, यह मनुखे छी। मनुख छै। हाँ, आ कोनो तऽ जानवर घोड़ि- नहि छी। हाँ तऽ सुन ने गई। कहियो सवेरे कखनो आँख खुलि जाइ छै, ककरो लेट से खुलै छै। हँ गई, हमरा सबके जे सुतै छियै 12 बजे, 1 बजे रातिमे, तऽ 4 बजे नींद खुलि जाइ छै आ तखन कहै छै सीताराम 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 सीताराम। हैं, आ एकरा नींद नहि खुलै छै। तो कहियो पेट ले ले बौआ। हाँ, छै पेटे ला, हमारा हाँ। तो जब एले नहिरा से सासु, तो तोरा एतबा नहीं बुझल रहौ? हाँ, केओ तऽ जाइ छै बेटी बियाह करके सासुर में तऽ नौकरे रहै छै। तो मलकिनी बने के खाब कहिया से देख लेली? हाँ? आइए तऽ लेट भऽ गेलै। ना, 2-4 दिन पहिने और तू कहने रहे ई सब चीज। एगो बात सुन ले, कटोरा धरा देबौ आ चौक पर बैसा देबौ। हे, पैसा देबौ। हम तऽ कते दिन से कहै छी भेजिए दियौ। तोरा बेरी बेरी समझाबै छी। हाँ। बेरी बेरी से बुढ़वा तऽ तोरा हुरियाट के छोड़ देलकौ, लेकिन हम तऽ तोरा तोरा तऽ हम काम काज करल करनिया के काम काज करल एकरा कोरे फूट आर धन देले। हमरा तऽ लगैया जे ओहिठाम माय कहीं डायरेक्शन तऽ नहि दै छै, बुढ़वा बुढ़िया के किछु नहि करऽ के छौ। मैं बचाबो अबै छौ गे, मैं बचाबो अबै छौ तोरा। की भेलो माय के? छौड़ा ये आबि गेलौ। की भेलो? की भेलौ? की भेलौ? ए, बहू के पूजा करही ना, बहू के पूजा करही। हम के लगरा पूजा करी? हाँ, की पूजा करही केलका? ना। तू खाली बोला ना। अरे बौआ, अरे बौआ, ए, 9, 9:30 बजे तक तऽ सुतिए के उठलौ आ तकरा बाद हाफ डीप में लागल छौ। ई बेर भऽ गेलै बुढ़वा के खाली खाना नहीं खेलकै महारानी बनै छै तो। तोरा तऽ कहै छौ कि हमर दोसर बियाह कऽ दे, ई कारी की कर लुठबी के देखी तऽ ई कारी खोया के तू हमरा कपार में सारि देला। एते धन संपत्ति लऽ के कथी करबिही? लोक लड़की देखै है। है तऽ धन संपत्ति रुपैआ नहि देखै है। धन संपत्ति नहि लेतै तऽ ओहिना फोकटे में बियाह कऽ देतै बेटा के। तऽ लड़की तऽ देलका तब लड़की ई कथी कोढ़िया दऽ देलका, बेमरैया देलका, टिबिया देलका। मारि देबै, दोसर बियाह कऽ देबू। बियाह नहि अकरा जे छै ने, एकरा एना नहि कर, एकरा नीक नीक जकाँ दही। दोछी के जन्मल। ई बुझाइ है कि हमर बाप ने एते देलक ना दान दहेज, तऽ हम रानी बन के बैठ के खाब। कौन बेटी वाला? अरे तोरे टा देलकौ है एते, ककरा नहि दे के दै छै हैं? जे तो सबके बेटा के भेटली, ओते तो हमरा बेटा के भेटबो नहीं केलक। आ वही में महारानी बना के खाब देख लेलक, महारानी बना के खाब देख लेलक घर में तो। एते मार खा छै, कतौ मरि के नहीं जाइ छै, कतौ मरि जेता जहर मोर खा के ट्रेन में कटि जेता, पटी पर सुति रहिता। तेतर भऽ गेल मारि खा खा। रोज जैतियै तऽ हमरा बेटा के दोसर बियाह कऽ दिअ। भऽ गेल मारि से नहि मरतौ। तेतर भऽ गेल मारि खा खा। ओना थोड़े है तऽ मुँह में लाठी लाठी छूटै, छुटि जाइ लाठी। बाप रे बाप। हाँ, चल उठ। जहिया आयल छलै तहिया एकरा सबटा नियम बता देने छलियै। हाँ। चुनकै खाना बनाबऽ। चुनकै छै। जल्दी कर। आइ तरकारी में नून पड़ला तऽ भेबे करती। देखिए ससुर को फेर नीक जकाँ झोटा सकती। आ कने हमरा लए तरुआ बना दिया, तीन चारि टा। हाँ। तोरा तऽ कहै से छलै कहि कि दै बलनी छियौ। में है कने एकटा लड़की हाँ जे देखा कन खूब सुंदर स्मार्ट है, एकरा के नहीं कर साफ कऽ दऽ, बुझल? हाँ। ओहो दान दहेज बहुत दिन देता है। बात भेलो? हाँ, कल के चारि चक्का गाड़ी। अरे लड़की कोन बड़का बात छी? कोठी तर में जात देबै या ना तऽ अंगने में की करबै? चाट के एकरा सुता देबै, कभी पेट में दर्द उखड़लै मरि गेल। कभी पेट झाड़ै छलै, हाँ। पेट झर्री पकड़ लेलकै, मरि गेलै, बुझल? कभी- दिमाग से काम लगबे पड़ता ए। तऽ जब तक ही रहता तऽ कभी हैजा उठलै या चलि पाइ गेल। कोन बेसी देता? हाँ, 15 लाख कहल कि हन एकटा अगुआ अरे है। बुढ़वा, पहिले ई कचरा साफ करबै तब ने हीरा ओहो लेबही। भऽ जेतै ने। हाँ? 15 लाख छै ने। आ 1 तोला सोना देतै। सुनो देता। अरे 2 4 5 लाख एम्हर से ओम्हर कऽ देबै ने तऽ सबटा बुझियौ जे हाँ, तोरा श्राद्ध ला राखि लेबौ। अखने पानी में मछली नौ नौ कुटिया बकरा नहीं कर बुढ़बा। आइ, पहिले ई साफ पहिले कर। हाँ, पहिले एकरा ठिकाना लगा। हो गया? जल्दी खाना बना के हम अबै छी नहा के। अच्छा, ठीक छै। हाँ, तू ओहर बात जे छै चलबैत रह। देखा बा, फोनो चलि लगुआ। फोन एलौ ओकरे? हाँ, हेलो। हाँ हाँ, हम मंगला जी बजै छी। हाँ हाँ, बात बुझियौ, फाइनल है, फाइनल है। हाँ हाँ हाँ, फाइनल। फाइनल है, फाइनल है। ठीक है, रखै छी, बाबू। ठीक है, हम जाइ छियै बाबू ओकरा। ओम्हर तू सेटिंग कर। ठीक छै, हम जाइ छी नहाय। व्यवस्था हम लगबै छी, कनि साफे कर। ये ठीक। हाँ, ठीक छै। जल्दी कर, जल्दी खाना बना। जाइ छी टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै। यौ मंगला बौ। अहें एतऽ जाइ छली? ओ हमरे एतऽ? हाँ, कहले कि की भेलै ओ जे लेनदेन के बात कहले छल लड़की दिया, फाइनल भेलै? लेन देन के बात तऽ कहने छली, बुझलियै? हाँ। लेकिन अहाँके पास मे कनियो अछि नहि, एकटा बच्चो अछि, तऽ ओतेक देतै लेतै तऽ धोती लड़का करतै केओ, से पहिले कहू। हैं? अरे कनिया अखन है ना, फेर कुछ दिन के बाद चलि जेतै। केना चलि जेतै? एहनो कतौ भेलै हन? जकरा अहाँ बियाह करने छी ओकरा अहाँ भगा देबै, से पहिले कहू। आ दोसर लड़कीसँ केना अहाँ बियाह करबै? आ ओकर माय बाप कखनो तैयार होतै बियाह करै लए? नहि होइ छै तैयार। हम बहुत कोशिश केलियै। जेना होय तेना झाँपि तोपि के करवा दिया ना बियाह। यौ, ओ बुझै हमरा छै। चारि चक्का पर बड़ा घूमे के मन करै है। तऽ दै लए तऽ सब कुछ तैयारे छलै। पहिले कहने रहै जे 15 लाख रुपैआ, 4 लाख अथी, चारि चक्का देत, दू चक्का देत, सबटा देत, सोना देत 5 भरि, कहने रही। लेकिन ओकरा पता चलि गेलै, कहैया जे नहि, हमहूँ गारि सुनब, बुझलियै? के मतलब सबके जड़ि हमर मोगिए है। जब तक वो रास्ता से साफ नहीं होते तब तक हमरा दान दहेज ज्यादा नहीं भेटत। की भेल? नहीं कुछो, उहे कहली भौजी की तऽ ठीक है, जब तक वो रहते तब तक नहीं देते ना। हाँ, लोग कनिया- कुटुम सब एते देखे तऽ कहते दुत्ती है, बहु पहले से है, हाँ। बाल बच्चा है, तऽ नहीं कोई देते आ ना। सुनू ने, तऽ एना नहि होइया अहाँके, तलाका तलाकी दुनू आदमी अपन कऽ लिअ तहन ओ बियाह करत, बुझलियै? एकरा तऽ हम हमेशा के लिए तलाक लेब। ठीक है भौजी, कोई बात नहीं। ठीक है, अहाँ बात रखियो, भऽ जेतै क्लियर। तऽ करिए बात। हाँ, अहाँ बात ओकरा से करियौ। करबै तलाक तलाक, जब तक उ रहत तब तक अहाँके बेटा या उ अनमैरिड लड़की के होतै यौ, कुमार कहाँ से बियाह करत से पहिले कहू। अच्छा ठीक है, अहाँ बात आँय? फाइनल कऽ के राखू, ठीक है, हम ओकरा रास्ता से साफ कऽ देबै हमेशा के। हाँ तऽ कह दियौ, कनिया एते सुन्दर है जे कुछ कहो। ओनाहिते होइ है जीवन। की भेल चाची, फोन मनाय ले जाइ छी? कथी हेतै से कहू ने, ई मंगला नहि अछि? हँ। एगो बेटो छै आँय आ कनियो छै, आ तब ई कहै है जे हम दोसर लड़की से बियाह करब, बुझलियै? आ मुँह बेरे है एते टाका जतेक दान दे दे। एगो कनिया देत हइये हमरा। छथि में दोसर बियाह करतै? वएह शरम नहि ने। लगे ओकरा बेलज्जा के? हमहूँ गारि सुनबै कि नहि सुनबै से किया पहिले अहाँ कहू। बीच में पड़ै छी सब में तऽ? आ कनिया कुमारे छै नहि, आ दो तीन लड़का से करतै बियाह से कहू पहिले। हैं? तऽ किया बीच में पड़ै छी? ई सब काम किया करै छी अहाँ? हमरा सबके देखै छियै ककरो अंगना घर जाइत? हमहूँ अंगना घरमे 75 बेर आबै छै कहै लए जे भौजी कनि बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। आब की करियै अहीं पहिले कहू। लड़की वाला के एगो कहलियै, कहै छै ओकरासँ हम बियाह करब से पहिले कनिया कहू। तऽ हइये घरमे। हैं? आ कनिया छेबे करै, बेटा तक छै, ओ भगतै कखनो घरसँ से पहिले करेजा पर छिपाठी गाड़ि कऽ ओ लेतै कि नहि सबटा तब हक की हिस्सा? लेतै नहि तऽ? हैं? कतबो मारतै पीटतै कुछ करतै, ओ कनिया भागि जेतै डरसँ से कहू। कहियो नहि। पहिले ने सोचती है जे हम ओकरासँ नहि करब बियाह। अखन दौड़ दौड़ कऽ कनिया की कहू, एते एहि लफ्ज छोड़ि कऽ दोसर लफ्ज बजबे नहि करै छै। जाइ है तऽ बुझलियै? मारि कऽ किया नहि भगबै छी? आब सएह कहै छी, बुझलियै? नहि तऽ हमहूँ फँसि जायब एहिमे। आब हम भगेबे करबै, आब नहि एकर हम एकरासँ बातोचीतो करनाइ हमरा गुणे यऽ, नहि बुझलियै? बात उत करम, आबे नहि देम अंगना घर में, सीधी सी। पाइ के लोभ छै, कम से कम हाँ। पाइयो मिला खूब। लोभे आदमी आइ काल्हि किछु कऽ दै छै, बुझलियै ने? मर्डर करै पर तैयार छै। जाय दियौ, जाउ घरे चल। हम तऽ जाइते छी। भगवान जे नजर फेर देथिन। हँ। की भेल चचा? नहि नहि, किछु नहि। हँ। भन भना ले कहाँ जाइ छियै? अरे भन भना ले कतऽ जायब? हँ, अहिना भगवानके याद करै छी। ओ, भगवान के याद करै छी? अहाँके मुँह से तऽ अच्छो नहि लगे भगवान के नाम लै छियै जी। है कथी नहि नीक लगै छै? अच्छा नहि लगैया, बुरा नहि लगैया? हैं? नहि, कथी? घरमे बेटी पुतोह हम के घिनायल मारबै आ छियै? भगवान के नहि, नाम लै छियै। हम घिनायल छियै की? हैं? केना शौक से कहै है। है तोरा हम तोका गेल छलियै। ए तऽ अहाँके के तोके जाइ है? हैं? आँय, के जाइ है अहाँके तोकेला? तू सुनली तब ने अहाँके तोकली। कथी सुनला है? एकर सब कहैया जे कथी सुनलियै, कथी सुनलियै? बेटा के विवाह करै छी। है तऽ करबै नहि बेटा के बियाह? हैं? है लाज नहि लगे पुतोह करबै घरमे तऽ है तोरा- करबै। घर मे या एगो से पाइये के लोभ नहि करै छियै? है पाइ के लोभ करै छै, पाइ के लोभ के नहि पाइ के लोभ करै छै रा? दू दू गो कऽ देबै। ऐ जाटा मोन हेतै बेटा के, हमर बेटा छै, ऐ उपजायल खेती छै, जते मोन हेतै तते बियाह करबै। हाय, सार तो दादा। बाजऽ वाला के छै? ऐ, बाजै वाला? हैं? बाजे वाला नहि छियै हम। बाजै वाला केना नहि छी? गाँव के छी। गाँव के छियै तऽ नहि गाँव के बजबै? छियै तऽ 25 टा गिरै ए छै ने। हमारा घर के जेना खर्चा जोड़ै छ तो, हैं? तार बदला बेसी तब टांगे तोड़ि देबा हम। टांग हमरा हैं? तोड़ि देबै? बेसी बदला तऽ टांगे तोड़ि देबो हम, बुझला ने? अहूँ के तोड़ि के बैसा दे। ऐ, हमरा तोड़बे रे? हाय, बुढ़बा ऐ, छै ना, बुढ़बा नियर हमरा रहू ना। तोड़बे? ऐ, अरे भाई, छोड़ दियौ ने। अरे बाप रे, बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, ए, रे, अरे बाप रे बाप, रे बाप रे बाप, अरे, के अगला घीच के घीच ताक तबा देतै, घीच के ताक तबा। सार तू भागि गेलै से आइए तऽ तोरा काटि के धऽ दितौ, मारि दितियौ। सार भागि गेलै। बुढ़बा भऽ गेलै सतिया गेल। चलू। तक हम जहाँ जिंदा रहो तब तक हमरा कतौ बियाह शादी कऽ देत ने तहन तक। ए, कहाँ गेलै गे? ए, कहाँ गेलै? अभी तक जिंदे छै, अभी तक जिंदे छै, जिंदे छै। कलमोही, तू हमर जिंदगी बर्बाद, जिंदगी बर्बाद कर देला। कहीं पर हम नहीं करे दे कहीं न। अभी तक जिंदे छै। तो खत्म कर देबो तोरा, खत्म कर देबै तोरा, खत्म कर देबो। हम की केलहुँ अहाँके? हाँ, तू की केलही? हम अहाँके कुछो नहि केलहुँ। कुछो नहीं, तू तो हमार जिंदगी बर्बाद कर देली। कुछो नहीं केलही। तू हमार जिंदगी में जखन जहिया से लेते से तू हमार जिंदगी बर्बाद। नहीं, छोड़ दियौ। केना हम तोरा छोड़ छोड़ दियौ। हम अहाँके प्यार पकड़ै छी। तू हमर प्यार कथी ला पकड़? हमर प्यार तो कथी ला पकड़? हमरा छोड़ दियौ। बुझाइ की देबौ? हमरा छोड़ दियौ। नहीं, छोड़ दियौ, हम प्यार पकड़। रहबही नहीं तू रहबही जिंदा नहीं तू हमरा जिंदगी में तू अथी पैर पकड़ै छी मम्मी मम्मी आ पप्पा मम्मी हमरा नहीं मारू नहीं मारू हमरा अब तू ऊपर जाके तैयारी कर ले ऊपर जाके तू तैयारी कर ले पैर पकड़ै छी अहाँके नहीं हमरा नहीं मारू नहीं नहीं हमरा माँ के घर में नहीं हमरा नहीं मारू आती हुआ के त नीक जगह दै ओकरा नीक जगह मैं पहले बढ़िया से एकरा भाग के बाबू कता गेल बाबू कता गेल सब बाबू हमरा आबऽ से पहिले तू सब ई काज कऽ रहल छै बाप रे बाप पूरा गाम में ये हमर थू करा देने अबे तोरा बुते नहीं है तो गए बाबू तू हाथ तोरा के माया ममता लगी छौ ना तू हाथ सफाया कला आ हम करै छियौ मुँह की ताकै छै ई साली चलत रह खत्म कर खत्म लुक्का लके बना लुक्का अनु के देखै छियौ लुक्का लके लुक्का लुक्का लके लुक्का हाँ लऽ लियौ। हमरा ले बौआ ई काज हमरा शुभ काज नहीं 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 हम एकर से छियै ना हमरा ई काज शुभ काज